साथ सब अहाँ सब जतेक भी जीमेल आईडी बनबै छियै अथवा अहाँ सब विभिन्न सोशल मीडिया सबमे अहाँ अपन आईडी और पासवर्ड क्रिएट करै छै, यूट्यूब, टिकटॉक, इंस्टाग्राम, फेसबुक विभिन्न किस्म के सोशल मीडिया सब के पासवर्ड और आईडी सब अहाँ सबके एहि क्रोम ब्राउजर में सेव रहे। लेकिन साथ सब अहाँ सबके मालूम होत कि ये सेव रहे, लेकिन एकरा केना के डाउनलोड करबै ओहो ट्रिक जे है एकदम दामी है और अहाँ सब एक क्लिक करके अहाँ सब ई पासपोर्ट के जतेक आईडी पासपोर्ट हो प्रत्येक चीज अहाँ डाउनलोड कऽ सकै छै। तऽ साथ सब ई सब वीडियो के जानकारी पाबऽ के लेल वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखबै। तऽ साथ सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। लेकिन साथ सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै, अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनाबे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेर नहीं जाए, तैसे वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथ सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छै। तो साथ साथ वीडियो के शुरू से लके अंत तक जरूर देखबै। एहि क्रोम ब्राउजर में जाओ, एहि साथ सब एहि ऊपरी में अहाँ सब तीन टा डॉट में टच करबै, ओहिके बाद में सेटिंग के ऑप्शन में जाओ, ओहिके बाद में पासपोर्ट के ऑप्शन में जेबै तऽ अहाँ सबके कहबै कि अहाँके तऽ पूरा था, लेकिन साथ सब ई एक्सपोर्ट करे के तरीका अहाँके बतबै छी। एहि से पासपोर्ट देखऽ के तरीका मात्रे जे है नहीं बतावला जा रहल छै। यदि अहाँ सबके मात्र कोनो भी एकटा सोशल मीडिया के पासपोर्ट देखे के होता है से अहाँ सब अपन सोशल मीडिया सिलेक्ट करू। जेना एहि हम नीचा में सबसे नीचका देखला चाहे छी तऽ आई बटन पर टच करै छी, एहि अपन लॉक खोलै छी तऽ एहि पासपोर्ट जैसे देखा जाए। लेकिन साथी सब अतेक मात्रे नहीं, ई प्रत्येक चीज के अहाँ सब एके बाजी में डाउनलोड कर सकै छी प्रत्येक पासपोर्ट और आईडी सबके। तऽ केना के करबै, ऊपरी में अहाँ सब तीन टा डॉट देख सकै छी, एहि पर जाओ, एक्सपोर्ट पासपोर्ट पर जाओ, ओहिके बाद में अपन पासपोर्ट खोलू, मोबाइल के लॉक खोलू, एक्सपोर्ट पासपोर्ट पर जाओ और जैसे ई डाउनलोड कर लू। सेव फाइल के ऑप्शन है, एहि अहाँ सब देख सकै छी, सेव फाइल के ऑप्शन पर टच कऽ दियौ। एक बाजी ऊपरी में फेनु जैसे एहि ओके कऽ दियौ। अहाँ सबके ई जे आईडी और पासपोर्ट हवा ई जैसे आब अहाँ सब देख सकै छी केना के। चलू अहाँ सब आब एकटा जैसे एकटा आरो ट्रिक लगाबऽ पड़तै। प्ले स्टोर में जाओ, EZ file explore application download करू, एकरा ओपन करू। ई एप्लीकेशन डाउनलोड के लिए एकरा जैसे एलो दऽ देबै अहाँ सब, यदि अहाँ सब में परमिशन मांगे है तऽ एहि डाउनलोड केने छी अहाँ सब जे फाइल, एहि डाउनलोड के ऑप्शन पर जाओ। ओहिके बाद में एहि जे डाउनलोड केने होबै अहाँ सब जे फाइल, ओ फाइल एहि अहाँ सबके नीचा में देखला मिल जायत। एहि अहाँ सब देख सकै छी फाइल ई डाउनलोड केने छी से फाइल एहि अहाँ सबके देखला मिल गेलै। एहि पर आके टच कऽ दै छै, ओहिके बाद में एहि जस्ट ऑन वाला ऑप्शन पर टच कऽ दै छै तऽ अहाँ सबके जे है फाइल एक्सप्लोर भऽ जायत। आब अहाँ सब कथी करबै, बैक एबै, जस्ट अहाँ सब कथी करबै, माई फाइल में जेबै। माई फाइल में अयलाके बाद में डाउनलोड में जेबै और डाउनलोड में अयलाके बाद में ई जे डाउनलोड कयने छी से अहाँ सब देख सकै छी। आब कथी करबै, अहाँ सब जस्ट एहि पर आके टच कऽ देबै और एहि नीचा में डॉक्यूमेंट वाला ऑप्शन पर टच कऽ देबै। डॉक्यूमेंट वाला ऑप्शन पर टच करबै तऽ एहि दूटा ऑप्शन आयत, अहाँ सब देख सकै छी। एहि दुनू बिचला में से कोनो एकटा ऑप्शन पर टच कऽ देबै तऽ अहाँ सबके जतेक भी पासपोर्ट और आईडी सब रहत प्रत्येक चीज एहि जैसे अहाँके शो भऽ जायत। एनाहिते कऽ के अहाँ सब कोनो भी मोबाइल के विभिन्न किस्म के आईडी और पासपोर्ट सब निकालि सकै छी और केकरो मोबाइल के अहाँ सब निकालि सकै छी और अहाँ सब देख सकै छी कि अहाँके आईडी और पासपोर्ट कथी हब। यदि अहाँ सब बिसैरो गेल छै कोनो भी सोशल मीडिया के आईडी पासपोर्ट सब तऽ एहि से अहाँ सब ई ट्रिक लगा के अहाँ सब देख सकै छी। तऽ साथ सब ई वीडियो केहन लागल, पक्के अहाँ सबके ई वीडियो बढ़िया लागल होत। यदि साथ सब अहाँ सबके वीडियो बढ़िया लागल तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कर देबै। यदि चैनल में नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ के साथ में रहल घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।